भंग हेतै केना? भऽ जेतै तऽ। केना हेतै से कहबी तब ना। एना के बतबै। अच्छा। बतलू। हाँ। तोरा बोते कुछो नहीं भेलो। एना नहि छलियै, पेट छलो खा ली। आब देखियो हम जे मारबै तऽ कते उड़ियेतै बाबा। उड़िया उड़िया। ओम ह्रीं ओम ह्रीं क्लीं। केना बुझेलो? कथी खा के आयल छलै रे? सेहा बुझी ने कथी खा के केना बुझेलो से पुछलियो ने। टेस्टदार छलै हमर, देखिए। हाँ। ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विष्णु क्लीं चामुण्डाय विष्णु। तैयो नहि तोरा बहुते कुछो भेलो। आब देखी आब हम केना करै छियै। करू देखबे। देखिए। देखै छियौ। मोटू। हाँ। अगर ये अपना रे हाँ। दुनू आदमी जान प्राण से लगा के कहै छी। दही देगा पटा। दही एक बेर जोर से। ला। ह्रीं क्लीं चामुण्डाय विष्णु ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विष्णु। कन्ना बुझल। एहि बेर छलै तैयो देखली बाबा आगा महा पलटल जाइ छलै या। चूसना। हाँ। फुसना रे, दुनू तो आयल रहे बाबा के तपस्या भंग करे ला। हाँ। तो दुनू चेला कखन बनि गेली रे? बाबा के रात में सपना देखलियै, हमरा मन भेल ओकरे चेला बनी। अच्छा। हमरो वएह मन भऽ गेल, ताहि दुआरे हम दुनू के चेला बनि गेलियै। रे जतेक जल्दी हेतौ बाबा के तपस्या भंग कर, नहीं तो जानै छीही अपना तीनू के बिहार में जे छै से एकदम बाधा अयतौ। सही कहल। सही में कहै है। हाँ, नहीं तो तीनू जे छै अहिना कुमारे जे छै से खाइत रहि जेबी, सौंसे बौआइत रहबी। हमरो बहुत पट्ठा गेल छी हम। हाँ। आ हम तऽ ओहने छै बेसी। तू पट्ठा गेलही? तऽ नहि। तोरा आर से की भेलो, भंग नहि भेलो? नहि भेलैया। रे तोरा आर के सिखलियो रहे जे मारिहे पात जे छै से बाबा के भंग टूटि जाए। बड्ड कोशिश हम दुनू के कऽ लेलियै। हाँ, सम्हाल कर, हम देखी आब करै छी। अरे बाबा तऽ चलि गेलै कतऽ कहाँ? ए, कौन तपस्या मेरा लिंग भले भंग किया है? शराब दे दूंगा, जल्दी बोलो, नहीं तो। मेरा तपस्या किसने भंग किया है? मैं समाधि पे बैठा था, मेरा तपस्या किसने भंग किया? मैं उसे शराब दे दूंगा, भस्म कर दूंगा अपने तंत्र मंत्र से। जल्दी बोलो। बाबा खिसियालू छै। कौन है तुम लोग? सिया गेलू। बाबा को हम कुछो नहि कहलियै गो। बाबा हम कौन है तुम लोग? कौन तपस्या मेरा भंग किया? हमर नहि कहलियै हौ। शराब दे दूंगा। हमर नहि कहलियै, हमर नहि भस्म कर दूंगा, तोरा शराब दे दूंगा। हमर नहि कहलियै हौ। बाबा बाबा हम बाबा गो। तुम लोग, तुम लोग मेरा क्रोध को बढ़ा रहे हो। बाबा भूखा में आयल छलै गो। मेरा क्रोध तुम लोग बढ़ा रहे हो, शराब देके भस्म कर दूंगा। बाबा बाबा मेरा तपस्या भंग किसने किया? जल्दी बताओ। शांत शांत हो गो, पूरा पेट ठके। तुम लोग आज नहीं करते तो तुम लोग को मैं शराब देता, नहीं मैं बाबा। अपना मंत्र से भस्म कर देता। नहीं बाबा। बताओ बात क्या है तुम लोग का? बात ई है बाबा जे हमरा सहेली सबके जतेक रहे, कोचिंग पर के रहे, कॉलेज के रहे, सबके बियाह भ गेलै, लेकिन हमरा नहीं बियाह भ रहल छै बाबा। तो तुम्हारा समस्या ये है? हाँ। तो मेरा तपस्या किसने भंग किया था? अरे चूसना। चूसना, इसीलिए तुमने मेरा चूसना मेरा भंग किया था। नहि बाबा। बाबा हमर नहि कहलियै ग। नहीं नहीं झूठ बाबा, बजा। फूसना कैलक। बाबा। चूसना। बाबा। तपस्या को मैं अपना क्रोध को अब लो मैं शांत करता हूँ, तुम लोग कहते हो तो। ठीक है बाबा, शांत। अचरा हटाओ अभी, अचरा हटाओ तुम। बाबा। तुम चिंता मत करो बालिके, तुम्हारा समस्या दूर हो जाएगा। बाबा गो, हमरा समस्या दूर कहाँ करै छौ? अब तुम्हारा समस्या क्या है, जल्दी बताओ। हमर समस्या देखबा तऽ तोरा आँखे फड़क जेतै। आँख फड़क जाएगा? हाँ। कैसे फड़क जाएगा, बताओ क्या समस्या है? बाबा की कहियो, हमरा समस्या भीतरी से लऽ कऽ मुँह तक अबे। बाबा गाँव ना जा भगले बाबा गाँव। अरे इतना बड़ा तुम्हारा समस्या है? बाबा रात में सुतै छियै तऽ सुतलो नहि होय, पैंट तैंट सबटा फाटि जाइ हो। तो बाबा तुम्हारा समस्या ये है? हाँ। अच्छा, बहुत भयंकर समस्या है। चलो तुमको हम एक चीज देता है। दो बाबा गो, गोर लगै छी। तुम्हारा गो। समस्या दूर हो जाएगा। ओम चामुंडाय विष्णु नमः। लो बाबा स्मशानी के पास तुम आए हो, खाली हाथ तुम मत जाओ मेरे दरबार से। सुतने के बाद और उठे से पहले हाँ बाबा। तू एकरा खाली है। तोरा नाम से खेबो? हाँ। अरे बाबा, जो तोर समस्या दूर भ जेतो। गोर लागै छै बाबा। जो बाबा, हाँ। हमरो समस्या ओकरो से भारी है वे। बंदर खसुआ पहिले हमरा लिए तोहर दे की हमर समस्या हो? हमरो जे है से छूट जाए बड़ी जोर से, बुझलो? हाँ, जहिया सुते छियै ने, हाँ। एल्बेस्टर ओये उड़ जाए है। बाबा, अरे पहिले बाप हमर रे बाप। समस्या देखो। तोहर समस्या इतने बड़ा है? हाँ, हमरो समस्या के हल कर दे। बाबा। बाबा श्मशानी के पास आए हो, खाली हाथ नहीं आओ जाओगे, झोली भर के जाओगे। ये लो तुम, तुम्हारा ज्यादा छूटता है, बहुत तेज में छूटता है। हाँ। जहाँ सोते हो वहाँ जाके एल्बेस्टर उड़ जाता है। हाँ। एक काम करना, हाँ। सोते से सोने से पहले हाँ। इसको तुम पीछे में डाल लेना। वैसे समस्या हल भए बाबा? हल हो जाएगा, जाओ, तुम्हारा समस्या शांत हो जाएगा। अब तुम्हारा क्या समस्या है बालिके? बाबा, बताओ। हमरा कहलहुँ तऽ एक बेर जे सबके बियाह भऽ गेलै ने, हमरा नहि होइ छै, हमरा एगो स्याह चाही। अच्छा बालिके, तुमको स्या चाहिए? तुम्हारा बाबा। समस्या तो इन दोनों से भी ज्यादा बड़ा है, डेंजर। तऽ तें ने बाबा हम अयलहुँ हन अहाँके पास। तुम्हारा समस्या सब दूर हो जाएगा और तुम एकदम खुशहाल रहोगे। तुम्हारा ऐसा वर मिलेगा कि मत पूछो, इंद्रासन में भी ऐसा लड़का नहीं होगा, ऐसा लड़का वन पीस तुमको मिलेगा। हाँ बाबा। तुम्हारा समस्या हम दूर कर देते हैं। हाँ बाबा। लेकिन तुमको हम हमको खुश करना पड़ेगा। खुश? हाँ। केहन खुश? तुम नहीं समझती हो? नहीं बाबा। तुमको हमें खुश करना पड़ेगा, तभी तुम्हारा समस्या दूर होगा। बाबा, तऽ हम दान दक्षिणा तऽ लऽ कऽ किछु नहि आयल छी। हमको दान दक्षिणा कुछ नहीं चाहिए, बस तऽ कथी कहै छी बाबा? एक ठो चुम्मा चाहिए, तुम्हारा समस्या हमेशा के लिए दूर हो जाएगा। चुम्मा? ठीक छै, कोई बात नहीं। क्या सोच रहे हो बालिके? एक मिनट बाबा, लेकिन बाबा के एगो चुम्मे नहीं दिअ पड़तै, लेकिन वन पीस तऽ हमरा सएह मिल जेतै ने, लेकिन चुम्मा दऽ दै छै बाबा। हाँ। लेकिन ठीक छै, अहाँ जे कहलियै से मंजूर, लेकिन हम चुम्मा तऽ अहाँके दऽ देब, लेकिन अहाँ केकरो नहि बतेबै जे झुलनीके हम चुम्मा लेलियै हन। तऽ हम नहीं बताएगा बालिके किसी को। बालिके। हाँ बाबा। तो तुम्हें क्या शिकार है जो हम बोले हैं? लेकिन ठीक छै बाबा। चलो। आह।